अरे हे हे धिये पुता से तोरो से छोट रही तो हमर इच्छा रहे। हाँ। बुझली भारी बात ई कथी जान छी केकरो जे कहबो जे करै छी ने हाँ। तो सार कथी सोचै छै ई हिट भऽ जायत हमरा पुछबे नहि करत। तू दुष्ट टेंशन नहीं ला हो ई रूपचंद ला आयल छा तू हमरा ला बड़का बड़का पहुंच छै बहुत हौ बड़का बड़का पहुंच। देखो उदित नारायण फोन कर देलकै। बचाउ ने बचाउ ने बचाउ ने। केना बतिये कहन हो एकरा कहने छली स्टूडियो तू जो ओ जे गाना गाबि दिया फेरो चलि आबे तब हमरा फोन करी अखन तऽ फेरो फोन करी। हे बाबा हे कनिका हमरा आवाज सुनऽ के मन करिया कनिका कनिका। हाँ उदित नारायण जी बोलू बोलू आब कैला अहाँके समस्या भऽ गेल जब अहाँके लड़कियो पठा देने छी हम ओतऽ ने। कनिका कसि के कहन पता लागे तोरे आवाज सुनाई खाली। ए ए ठीक ठीक है ठीक है लड़की जरा जल्दी से जल्दी काम करू रिलैक्स दऽ देने है ने ठीक है लू आ एकटा और है के एक आदमी और है के गटुनी गटुनी गरचुनी सिंगर है ओकरा लेल जेतै लेल जेतै। नया नया है न मतलब कुछ कुछ मात्र ढेवा लगता है हेत हेत नहीं कोनो बात देला तैयार रहते। आय कुछ कुछ के लागी फिर फोन करो ना कुछ कुछ के लागी जे मंगती से देबी तू फोन करो ने एकबार आरो। ते तो टेंशन के छाड़ा हो सब के कंट्रोल हमरा हाथ में है। ए पवन सिंह निरहुआ हां हां खेसारी लाल हां खेसारी लाल हां टाइगर सराफ अच्छा अजय देवगन अजय देवगन के फिल्म खेलने छी हम ना। ए हे अहो तो तू कोई अच्छा हो अजय शाहरुख खान के हिट करे ना है हम। ए तू करे ना तो ना तू एना कर हां तू जेबा ओनहर जेबा मुंबई जेबा। हे हे केहन बात तू बजी जा तू हमरा दे ल देबा हम तैये जबे हमरा तो कलाकार बनऽ के। ठीक है तू एना कर 1.25 लाख रुपया तू हमरा खाता में पठा दा। अच्छा बुझल ने घर जाइते तोरा हम खाता नंबर दै छियै एहिमे तू पठा दिया कपड़ा लत्ता ल लिहा आ उ जे बस स्टेशन नहीं है अपना के ओहि से कनिका पछाड़ी रास्ता है टेम्पू आर पकड़ा जाता तो तू रुकल रही पान दुकान ले जे रहै तो टेम्पू सब खाड़ भेल। हां ओहि जे दुकान पछाड़ी में हां ओहि जे ढलान वाला रोड ल तू खड़ा रहिया। अच्छा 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 हेतै ना हो होतै बौआ। हां तू तो कहले 1.25 हां 1.5 लाख रुपया। ठीक है 1.5 लाख तो हम तोरा में अकाउंट नंबर लिख दै छियै। ले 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 लिख दे। हमर अकाउंट नंबर भेल तोरा ई अकाउंट नंबर भेल हां आ एमे हमर ई रूपचंद नाम भेल। अच्छा ला एमे तू पैसा पठा दे। ए सेव कर देना सेव कर देना। यस ला सेव कर दे ला ठीक है एमे जल्दी पैसा पठा दे काम ढीला जेता। नहीं नहीं होते होते सेवा कर दै छियै होते बौआ। बाप रे बाप जाइ छियै पहिले घरे जाइ छियै 2-4 गो डायलॉग सब याद करै छियै याद कऽ के पहिले प्रैक्टिस कऽ लै छियै एनी ढो तू ला लेबै अभी जाइ छियै। बाबू हां एगो बात पूछे के छले एकरा से। कथी पूछा? अकाउंट में से पैसा के 1.5 लाख रुपया निकललै या? ए अकाउंट में से? हां तो निकाल लिए तो कैला निकाल लिए या? कर्जा वाला के देलिए। कोन कर्जा वाला के देलिए? कत छले कर्जा? उ बुधना के जे रहलिए बाकी 1,10,000 रुपया तेकरे क्लियर क देलिए 1.5 लाख रुपया निकाल के बुझलो। तो 1,10,000 की ने? हां तो 40,000 की भेल? ब्याज नहीं देबो ओकरा 40,000 ओकर ब्याज भेलिए बुझलो। तो ब्याज लगा के ओकर पूरा क्लियर क देलिए आ भेलो एक क्लियर क देलिए भने एगो कर्जा त फरिएलै आ ई जाय है कत? ओहो की जाय पर हम जाइ छियो बम्बई बम्बई जा रहल छियो बम्बई। सुन ना गुड़ लाबा मीठा लाबा हल्दी लाबा चूना लाबा जे कथी सब खियाबै छै खा पिया के हमरा तू विदा कराबा। कैला? अरे खा पी के जबी त जतरा बनल रहतै। कथी के जतरा बनतै से त बजै नहीं आ जतरा बनी। देखो हम जाइ छी बम्बई। हां जाइ। बम्बई में हम कलाकार बनबो आ कहलियो 1 महीना के बाद सिनेमा हॉल में चलि आ हमर फिल्म रहती लागल आराम से जाके तू देख लिया कहियो हमर ससुर के फिल्म लागल। ए हमरा ओ त टाइम नहीं है गुड़ चार खियाबे के केकरो कांदना हीरो बने है ई बुढ़ापा में हीरो बने है बर। तू फील के लागी नहीं बुझै छ कनिया हमर तू बेरी बेरी के लागी हमरा पाछा धकेल दे छ। बाबू हमरा त अहाँ के बात सुन के हंसी लगी लोको जे सुनतै त ठहक्का मार के हंस। अच्छा अच्छा ठीक है तू नहीं खियाबा त नहीं खियाबा कोनो बात नहीं है। हां कनिका देर के बाद अही दऽ के दती प्लेन बुझलह अहिया से हमरा कनिका बाय बाय कह दिया हम त बुझ जबी न। वाह चल जा प्लेन पर चढ़े के टुक टुक पर से हमहू देख ले छी बड़ बुढ़वा के हीरो बना के शक चढ़ल हम तो कहै छी एहन हादसा नहीं होय कि हीरो के सपने बिसरि जाय। अहे बा ई रूपचंद जी कहल कि हम आधे घंटा में गाड़ी पठा दै छी ई त 0.75 घंटा के दरमियान भ गेलै। सोची छलियै दाढ़ी कटा लेती, दाढ़ियो कटा लेती एते देर में। भैया गजनी भैया, हो हो भैया, हो हो मर जा, तोरे कहै छियो कत्ता पूरे जहाँ से छोरा जका लागै छै, बुझाइ छै पूरे जहाँ से पूरे नसरुद्दीन शाह। ए सार, तोरा हम टोकलियो? नहीं। तोरा टोकलियो? अरे तो जतरा बना के कतौ जाइ छै, कोन जरूरी है तोरा पूछे के? दोनों अपन काम कर ना, कतौ खिसिया जाइ। गेला भैया। हो खिसिया गेला भैया, कुछ होय छौ तोरा? ए जो न सार, नहीं कुछो होइए, जो न काम कर ने। एक हमर अपने हम मन खराब भेल कि रूपचंद कहल कि रूपचंद जी अबै छी, अबै छी, दाढ़ी कहलिए काटि लै छी, कहली कहीं अबेर भऽ जेतै। साल तारो केते भारी अपने ल ल के हल्का सब। अरे बा भैया, अहिए चाहो आहो, 1 घंटा भ गेलो तोरा बा, ई कैला दमकल चलावे लगला हो भैया? हमर दे हो कौन छा अब ये? की कहियौ? कहा ना। ओ एक आदमी आयल रहलियै, बुझली? हाँ। ओ कहलकै कि बोल हम आधे घंटा में अबै छी, गाड़ी पठा देब, बम्बई जाइ छलियै हमसब। अरे बा, अरे तू बम्बई? बम्बई जाइ छलियै। तोरा लगी गाड़ी? गाड़ी कहलकै पठा देबो, ओनी ओनी कथी तकै छै। पठेलको गाड़ी? गाड़ी कथी पठौतै, 1.5 लाख रुपया पठा देलियै, गाड़ी अभी तक नहीं पठेलकी है। अयो भैया, तो तोरा 1.5 लाख रुपया जे तू पठेलो ह, तो कौन काम के लागी फरछिया के कहा ना? कही कि नहीं कही? का ए तो नहीं कहबा ते 1.5 लाख रुपया देलो ह आ खरे के खरे छा, तो कौन काम के लागी? नहीं बुझली। जमीन तमीन ले छे बम्बई में? नहीं नहीं। फलाई? नहीं रे। तब कहली हीरो बना देब से कहलक, आ हमरा तो तू तो जानबे करती धिया पुता से हमरा हीरो बना के। अब देखी बा तू हीरो देखी बा हीरो बनवा जाय रहलो बम्बई 1.5 लाख रुपया लगा। अरे कथी खराब खराब लगी छी हम? दूर सार भैया, सारा अभियो त ठेक लेलको गांव के लोग। ठेक लेलको, तोरा अभियो नहीं विश्वास हो कि नहीं ठेकलिया? हो बा, अरे ठेक लेलके रे? नहीं नहीं, उ 1.5 लाख के 3 लाख लक ये तो रह ये रह। हे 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 रे भाई, रे भाई रे, तू चिन्ही छी कि नहीं चिन्ही छी ओकरा, केना होती रे? अरे बा तेरे पैसा तू अथिर भैया हम ने का ना, तो अपना बेटा के नंबर लावा त, तोरा बेटा से संपर्क करब हम। ई पैसा तो बेटे वाला होत। आई हो कोनो गत्तर में ना लाज लगी छो। अच्छा ई कहा त तोरा से जे 1.5 लाख रुपया लेलको से के चिन्ही छो? त ई कोठा गांव से नहीं ना हो टोला जे हो एगो। हां। ओहे के छोटे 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 खोटी के छड़ा न है रूपचंद, रूपचंद नाम है। रूपचंद में तोरा से ठेक लेलको? हां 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 हां, तू चिन्ही छी ओकरा? हम केला न चिन्हबी सारे, एक नंबर ठकी रे बारे के कोनो उपाय लगा। एना करा, एना करा, तू बारा हम तार देने आबै छी। घरी होती छै? हां देख छो, हमर दे वाईफाई के तार लगबै छी घरे, हम द के आबै छी। आ कहलियो कहीं कहीं गाड़ी लके आबैत होती ना त हमरा कनिका फोन कर दिहे। तू भूल में छ गाड़ी लके ये तो सारे एक नंबर तू जाने ओकरा दरवाजा पर हम आबै छी। ठीक है ठीक है, तो ये बारे हे हम जाइ छी, एबे करिए। ला ग्रुप के बना देले है केकर फोन आवे? दराज वाला हमरो में आवे। ई ई बनल के ग्रुप अमृत। तो ई के सब है छोरी समझियो के के बना देले। ई कथि पठोबे दराज के प्रचार में लागल के? दराज वाला होती कहने एते परसेंट अहाँ के देब, आ उ कथी कहै छै ताहि दुआरे होती सबके पठबैत। हुकुमदेव पठेलक? हुकुमदेव हमरो में पठल गेल। अमृत हुकुमदेव के हमहु न चिन्ह छी, हमरा में आ गेलै। हुकुमदेव नहीं नहीं हमरा नहीं बोला, वो लागला मने अच्छा लगत रहैया। जय दीनानाथ। हुकुमदेव तो नहीं याद है। नाम लिख। ए कलाकार लोग हैं, फड़के नहीं पड़ गेल, छोड़ दियो।